खोदी ढोरी के अरबू कैले बा, खोदी खोदी ढोरी के देवरू कैले बा। खाना दू तनी निकाल के, बड़ी देर से भूख लागल है। अहाँ तऽ जब से गाना गावे में बिजी छी। भूख लागल है तऽ हाथ धो के परसि के लऽ नहि सकै छी। तऽ अहाँ तो भगवान, अहाँ से तऽ हम परेशान भए गेल छी पूरा। कथी हमरा से अहाँ परेशान रहै छी? आ नहि कि खाने तऽ मंगली अहाँ से हम तऽ खाने मंगली की? अहाँ हाथ पैर धो के परसि के खाय वाला छी। तऽ अहाँके कथी लए लायल छी हम जे? नहि, अहाँके नौकर नहि आयल छी हम। कोइ बेटी वाला बेटी जन्मा के ना गलती कऽ दै छै, समझ गेलियै? हमरा तऽ कुछ समझे में नहीं आवे हम की करूँ। अहाँ से तऽ हम खाने मंगलियै, कते प्यार से खाना मंगलियै, तऽ अहाँ पूरा हमरा से चिल्ला चिल्ला के बोल रहल छी। पूरा चिल्ला के बोलत न, कोनो फ्री के नहीं आयल छी। अहाँके बाप दहेज लेने यऽ, दहेज हमरा बाप से, आ ऊपर से सारा सामान लेने यऽ। सेवा हमर करे के चाही अहाँ घरबैया के। अहाँके तऽ उ तऽ कहावत में सबके देही पड़े है, तऽ एहिमे हमरा देही कथी पड़े छै? कोनो बेटी वाला कर्जा नहि खेने रहै छै, बेटा वाला के खुशी से दै छै, ताकि हमरा बेटी के सुख संपन्न से रखते, अपना घर में इज्जत प्रतिष्ठा देते, अथी करते। आ परस के खाओ, हमरा बोते होते अथी नहीं है जे हम परस परस के दे। हमरा तऽ कुछ समझ में नहीं आ रहल है, दिमाग खराब। जब देखा था खाय ले लाओ ई लाओ, हमरा तऽ सुहाय नहीं है। बाजार परुआ जे छै टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मरकी वाला, सरा धुआ हमर बाप ओकरा आँखि में टाँसी फुटल रहे, नहीं देखल रहे जे हमरा एक रत्ती पसंद नहीं आ, तकरा से हमरा बियाह करि देलक। हम ओहि छोरा से प्यार करै छली, हमरा मोन होइ छलै ओकरे से हम बियाह करती रहे, आ से हमरा हाल हाल के हमर बाप बियाह करि देलक। लेकिन हम अपना मन के बात तऽ मन में रखनी ही छियै। हम आइ होय काल्हि होय बाजार परुआ के छोड़ि कऽ जेबे करबै। हम जब करबै तब हम अपना वएह यरबा से बियाह करबै। एकरा हम खाय लए दै छियै, जखनी एकरा इज्जत करबै आ प्यार दुलार करबै तखनी एकरा हमरा से नफरते नहि हेतै। जानि बुझि कऽ एकरा झझका। की भेल दोस्त, एना मुँह लटकेले कहाँ जाइ छी? कुछो नहीं यार, कुछो नहीं भेलो। तू बैठ पहले, यहाँ बतबै छियौ हम। की भेलो बोल ना। अरे की बतैयो भाई, हम तऽ परेशान छी। साला शादी के 1 साल हो गेल, लेकिन हमरा सिहनते लागल है कि साला घरवाली से हम बतियैती कनी, चाहे उ हमरा से बतियैती। हमेशा हमरा धमका के बोलैत रहे, हमेशा। तूहे बता हम की करिए? कैला रे? अब हमरा इहे तऽ नहीं समझ में आवे। मारे छी केला नहीं घरवाली के? अरे की मारिए ओकरा, सोचै छियै मारबै तऽ और थेथर हो जेतै, एहि ला नहि मारै छियै। कोनो मारि मारि काटि से कोनो आदमी सुधरे है? ओना नहीं होय वाला, रवेश गेलो हन तोरा पे चढ़ गेलो हन, मारही अपने ठीक हो जेतौ। जे जे बात से नहीं माने है ना, वो लाते से माने है। बात तऽ तू सही कहै छी, तऽ आब हम की करिए? अब लगते अब ओकरा जो कुछो लाते कह से यार। मरवाए पड़तै। हाँ आब आप जाके कह दिए 2 लात घींच के अपने कान में खींचबे नहीं करतो कनी देर, ठीक हो ठीक है जेतौ। तऽ ठीक है जो। हम वही ला परेशान रहै छी। तू टेंशन वेंशन नहीं, हम कनी जाइ छी। ठीक। पूछि लै छियै, अगर छोरा एहि बेर हमरा से नहि बियाह करतै ने, नहि लऽ कऽ भागतै ने, तऽ कतहु जाकऽ डूबि धसि जेबै या तऽ जहर मार खा कऽ मरि जेबै। हमरा नहि एको रत्ती करि झुमरा पर रहैके मोन होइए। पता नहि केहन हमरा कऽ देलक खोजि कऽ। हमरा बाप कहले नहि करब ओकरासँ, तैयो हमरा सब गरामे के ढोलके बान्हि देलक हन। जखनी हमरा सोझा आबैए तखनी हमरा ओकरा देख कऽ मोन भटकऽ लगैए। नहि छै कोइ नहि है, मौका छै कऽ लै छी। हेलो। हाँ जाने मन, बोल की हाल समाचार हो? जाने मन नहीं कह, तू समझ गली, तू तो बेवफा छे। हम तो तू नहीं तो हो। की भेलो बोल ना, किया कानै छी? कानी नहीं तो हंसी। सब दिन तू वादा केली कि जब तोरा न बियाह हुआ तो हम तोरा ला जान दे ला तैयार छी, लेकिन तोरा नजर के सामने हम केकरो और बीबी भ गेलिए। तो हम तो जान दिए ला तैयार छो, लेकिन की करो, तोहर माय बाबू तोरा दूसरा जमा शादी करा देलको ना। सुन ना, my बाप के मर्जी रे दोसर करा देलके ना, लेकिन अब हमर मर्जी छे। हम तोरा बगैर एक पल रह सकै छी। अगर तू नहीं मिलबी हमरा तो मर जेबो। नहीं नहीं, मरे के बाद तू हमरा तो नहीं कर, हम तोरा से जान से भी ज्यादा प्यार करे छी। अगर तू कसम से अगर हमरा से इतनी प्यार करै छी तो बोल तू आइ हमरा लऽ कऽ भागबी या नहीं? तोरा ला तो हमरा जानो हाजिर छौ। बताओ ना कि तोरा ला हम अपना बाबू से कते मार खेलिए, अभी तक हमरा पिछुआड़ा में प्लास्टर लागल छै। सुन ना, कोई बात नहीं, खाली तू हमरा साथ में रह, हम तोरा नहीं खुआ चाहे छी। अच्छा ठीक है, कमेबै तोरा खिएबो, ठीक ना? अच्छा उ सब के टेंशन नहीं ले, तू खुश रहबो, भले तुम रोडे पर रखबी तैयो हम खुश रहबो। हम एहि महलो में नहीं खुश छी, हमरा पता नहीं की होए लगे जेना दम घुटे एकरा साथे। नहीं नहीं तू ऐसा काम सब नहीं करिए, मरे के बात नहीं करिए हमरा तन की समझली, तू ही तो एगो हमर जान छे। सुन ना, बोल। भागबी? हाँ हाँ। कतऽ मिलबी? कतऽ गांधी चौक जे हो ना ओके गाछी हो ना, गाछी में तू मिल। तो सुन ना, हाँ। हम खेत वाला रास्ता से अबू, ठीक? हाँ। तू खेत के are पर घूम के और ना निकल रही है, ठीक ना? अच्छा ठीक हो। हम आबै छी, हमरा जोर के सिर्फ 1000 रुपया छौ। अच्छा वो पैसा के टेंशन नहीं ले, हम छी ना। जेवर छौ से ल ले छी की? अच्छा ठीक है। आ हमर कसम खोता तू हमरा सही में लऽ के भागबी ना? हाँ तोहर कसम कहै छी, हो गया? छोड़बी नहीं ना कहियो? नहीं गया। ठीक छै, ठीक छै। I love you. आई टूटू जान। बाय, आबै छियौ, तू ओतऽ पहुँचल रहिए। अच्छा ठीक है, ठीक छै, राखू छी। बजर खसबा कल झुमरा मुँह छौ केहन हम एकरा पर रहै छी। हमरा बाप मायके अथी भाय भौजाइके रुपैआ कुट कुट काटै छलै ने बाप मायके, तऽ एकरा देलकै अपन रह आ देखी कर झुमरा, हम तोरा संगे रहै वाली छियै, हमरा तऽ एक रत्ती नहि टटीबा सोहाई। इहो लेकिन मौका छै, अखनी निकलि जाइ छै तऽ अगर मर्दाबा आबि जेतै घरे फेर हमरा निकलनाइ। झूठ तने बोल देला, कभी तक नहीं ले छोड़ी, कहाँ रह गए? फोन करे। हेलो, कैसे सुनै छी, कहाँ रह गेली? गई रास्ता में छी, जल्दी आ जल्दी, हम बड़ी खान से ठाड़ छी, हम तो कहलिए नहीं अभी। हाँ जल्दी आ जल्दी। आ जल्दी, कोई देखला को तो नहीं ना? आम के जब पूरा मज्जर झा गेल साला, पियनरो के कथी धरने रहे का साला। अच्छे दवाई पटोवे अपने सब सही हो जाते। चलो कोनो बात नहीं। ई दुनू केला दौड़े है, कुछ हो तो नहीं गेले। ई सोनुआ छोरा लगले यार। अब अच्छे बिना ये ओकर बहु है का कमल के, कोनो बात नहीं, कोनो नैरा में कुछ हो गेलो तले दौड़े है। अच्छा जा छे भैया से पता तो लगाइए लेबै। कनिया किनी गेलियै? कनिया कहीं नहीं है, कहाँ चली गई? मुझे समझे में नहीं आ रहा है। कनिया कहीं बात दिसन तो नहीं गेलै कहीं? देखै छियै जा। यो भैया केला मुँह लटकन छा? थोड़ा काम से जा रहल छी, बस एनते थोड़ा मुँह लटकल है हमर। तू कहाँ जा रहल छी? इधर तोरे लग जाइ छलियो। की भेलो जे? तू हियाँ छह का आ भौजी के देखलियो दौड़े तो छोरा संगे, जे जेकरा जे तोरा ससुराल में गेलियो बरियाती आ कबाब जे लगेला पटेका हाँ। पतरका छोरा ओकरे संगे देखलियो दौड़त। कोई मारि नहीं गेलो ससुराल में कि मारि उड़ गेलो? हा हमरा बुझा कि हमर मौगी जानी भाई भी त नहीं गेल कहीं। आय की बोलो भैया? नहीं रे भाई कुछो नहीं भेल। हाँ वो हमरा साउस के तबियत खराब छले, उहे भेजलिए का मौगी के, मतलब ओकरे साथे जाइला। अरे ठीक है, इहे बात ला जाय छले कहले थोड़ा। ठीक है जो, ठीक है। साला हमरा तो बुझाई छल पहले से ही कि यही से हमरा मौगी नहीं माने छल, एना ऐठ ऐठ के बोले छल हमरा साथ। ठीक है ओकरा जाइ छियै ससुरारि अभी हम। एगो बात कहू अहाँके हम? हाँ बोलू ना। देखियौ दीदी के तऽ शादी के 1 साल भऽ गेलै, अहाँके बड़की बहिन के भऽ गेल 1 साल। हम की सोच रहल छी कि छोटकी के शादी कऽ देती रहे तऽ नीक रहते रहे। कै लेल भागलपुर वाली जे दीदी यऽ अपन गाँव वाली, से एगो लड़का बड़ सुन्दर देखलखिन हन, तऽ हम सोचै छी ओकरे से हमसब बात विचार करती आ छोटकी दाई के शादी कऽ देती। देखबे करै छियै दिन समय कते खराब छै, तऽ कऽ देतियै तऽ नीक रहते रहे। हम तऽ इहे बार बार मन चलैत रहै मोनमे, लेकिन की करू हम। देखबै घर बड़ निमन होतै, लड़का बढ़िया कमाई खटा होतै तऽ कऽ देबै, ओहिमे कथी है। से तऽ दीदी कहै छलखिन घर बर सब नीक है। भैया प्रणाम। भाई प्रणाम। हाँ खुश रहू मेहमान। कोनो आर नहि केलियै, अचानक आबि गेली। बैठू। उ हम की खाक बैठू? जा। की भेल? की भेल से? ननद कहाँ गेल अहाँके? सुबेरे से आयल हूँ। कहाँ एलै सोनी एको बेर? कहाँ एहिठाम एलखिन हन? के कहलक अहाँके जे एलै हन एहिठाम? उ तऽ सुबेरे से निकलल हन। के माय तऽ एतऽ नहि एलै हन, अहाँके घरे पर होत उ कतौ। ककरो अंगना आरमे नहि देखलियै? टोला पड़ोस उधर सब तरफ हम खोज लेलियै, कहीं नहि मिलल उधर। कहाँ? एहन कहीं थोड़ी भेलै हन। तहन अहाँ किछो कह देने होबै हमर ननद के। अहाँ की बात बोल रहल छी? कुछो नहीं, कहीं इहे तऽ नहि किछो कह देके जहन ओते हम ओकरा प्यार दुलार करै छलियै तऽ हम केना कुछ करि देबै ओकरा? एते मानै छलियै हम ओकरा। तऽ एथो तऽ नहि एलै हन जे हमसब कहब जे हम ओकरा से कभी भी बात करै छलियै तऽ ओ हमरा चमका चमका के बोलै छल। गे माँ, हमर ननद तऽ एहन नहि छलै, हमरा आर से तऽ कते नीक से बतियाइ छलै। जब अहाँ सबके पता छल कि अहाँके ननद ऐसन है तऽ किए हमरा गर्दन में फांस लगा देलियै अहाँ सब? हमर ननद, हमर ननद क्या नहि, हमर ननद सनक तऽ ककरो ननदो नहि छलै। आँय कैला एहन बात अहाँ बोलै छियै? अहाँके कुछ नहीं पता हमरा। ओ अहाँके गाँव वाला छौड़ा साथे हमरा बुझा भागि गेला। भगवानी की दिन देखे पड़े है हमरा, फिर से उ छोड़िया भाग गेली उ छौड़ा साथे। साला नदी कात के 5 कट्ठा जमीन हम बेच के ओकरा दहेज देन रही, आ तहाँ से फिर उ छोड़ी भाग गेलै। ई दिन देखे से पहले भगवान हमरा उठा कऽ ना ले ले। चल निकल। तू की समझली कि हम तोरा रख लेबौ? ई तोहर गलत फहमी रहौ। तू कभी ना, तू क्या कहले हम तोरा से प्यार करै छी, ने तू हमरा घर वाला लग रह देल, ने तू रखे के। उ तऽ हम तोरा इस्तेमाल करे ला रखने छलियै। अच्छा तो तू हमरा इस्तेमाल समझ के इस्तेमाल कली तू? हाँ, जब तू अपना घर वाला के नहीं हो सकली तो हमर हो सकली गए। आइ तू हमरा अपना घर वाला से सुंदर समझली तो हमरा फसली। आइ कहियो हमरो से सुंदर मिलतो तो तू हमरा छोड़ के चल जेबी। लेकिन तू बहुत गलत केली हमरा संगे। हम जिंदगी भर तोरा दिल में बसा के रखलियो, तोरा खातिर हम भाई बाप के ठोकर मार देली, तोरा खातिर हम से के ठोकर मार देली, लेकिन तू हमरा। तू तो गलती कैली से के ठोकर मार के, उ तो भगवान तोरा जोड़ी बनेने छलौ। हम तोरा प्यार पकड़ै छी, हमरा नहीं भगा। हम नहीं, तोरा नहीं। बगैर नहीं जी सकै छी। तोरा नहीं रखबो। ले अपन बैग, चल निकल। हम तोरा प्यार पकड़ै छी। नहीं, नहीं। नहीं भगा। तू निकल चल। हम तोरा बगैर नहीं रह सकै छी। जब तू अपन सह के नहीं हो सकली तो हमर हो सकली गे। तू गलत बोल रहल छी, सह के हम तोरे खातिर ठोकरेलियो। नहीं नहीं तू निकल। हम कत्तो आब जेबे, हमर भाई बाप ने रह देते ने से। तू मार जो चाहे कर जो, तू जो अपना घर से चल निकल। नहीं भगा, हमरा रह दे, हम तोरे साथे जीवो मरबो। चल निकल। तू की समझली तोरा जैसन जैसन के हम रखे लगबो ने तो हमर रूम भेट जेतै। हमर तऽ इहे धंधे छै, पटाओ सटाओ और हटाओ। उ तो हमरा जिंदगी में उहे रह सके है जे हमर दिल के करीब होते। चल जो। हे भगवान, कौन हम कर्म के लिए जेकरा हमरा एते बड़ा सजा मिले। आई माँ बाप सनक भाई भौजाई के मान सम्मान के लात तोरे कुचल देली, देवता सनक पति के मान सम्मान के लात तोरे कुचल के और आशिक के साथ तनिक भर के सुख पावे के लेल चल गेली, जेकर परिणाम आई हमरा मिलले। सही में कहे छै कभी भी अपन अपने होइ छै। जे टेंशन घर वाला के होइ छै या भाई भौजाई के माय बाप के होइ छै, कभी भी प्यार में नहीं बच सके छै। ना घर के रहली ना घाट के, ना हमर घर वाला रखे तब ना हमर भाई भौजाई रहते, तुम कतऽ जाओ। कोई बात नहीं, जाइ छी लैहर, एक बेर और सबसे माफी मांग लेब। आइ के बाद कभी एहन गलत कदम नहीं उठेबै। आखिर जेहन भी छै हमर घर वाला, वही हमरा लेल भगवान छै, ओकरे शरण में अपने आप के अर्पित कर देबै। अब जाइ छी, अगर नहीं माफ करते न तेकर बाद नदी पोखरि में धसि कऽ मरनाइ लिख लै छी। सबसे पहिले लैहर जाइ छी। भैया की करियो आप, तूहे सब बतावा, हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है, लगे हम मर जबो ओकरा बिना। आप कैला एहन बात अहाँ कहै छी नेमान? सुनू ना हम की कहै छी अहाँके। बोलू। कहलहुँ छोटकी बुच्ची ला तऽ हम खोजि रहल छियै नेमान, एगो लड़का नीक खोजै छलै जे अपन बियाह दान करा देबै, लेकिन जब लड़का हमर नजरमे हैये तऽ हम कैला बियाह करा देबै दोसर से, अहीं से करा देबै। अहाँ ई की बोल रहल छी? ठीक है तऽ बजै छी, घरके इज्जत घरेमे न रहि जेतै, अहाँ से भऽ जेतै तऽ नीके न रहतै। नहीं, हम हमरा ओकरा से शादी नहीं करे के है, हमरा उहे कनिया चाही, हमरा ओकरा सिवा और कोई नहीं चाही। आब उ भागे के छलै, भागि गेलै, कतऽ गेलै नहि गेलै से तऽ हमरो नहि मालूम ये। कोनो हम ओकरा से बहुते प्यार करे छी भौजी, सच में कहै छी, अगर उ नहीं मिलत तऽ हम मर जाएब ओकरा बिना। एहन बात थोड़ी है जे अहाँ मरि जेबै। के माय यो कहाँ गेल छलियै अहाँ? देखी आलो कहाँ से भऽ जाइ छै। कहाँ गेल छलियै अहाँ? हमरा माफ। कहाँ गेल छलियै अहाँ? जेहन कर्म केलियो हमरा ओकर सफल मिल गेल। चल चुप, कोई बात समझाइयो अहाँ कनी एकरा। की भेलै? खड़ा हो, खड़ा हो। कहाँ चल गेल छलियै अहाँ से कहैया? माफ कर दे हमरा। समझे में ना की भेलै? अहाँ कतऽ चल गेलै? हमरा तऽ केओ बतेबो नहि करै, खाली कहै नहि मान जे भागि गेलै ककरो संगे। ठीके कहलक भाभी, उ छौड़ा नहि रहै फूल शर्मा के बेटा। हाँ, ओकरे साथे हम कुमारी से प्यार करे कही छलियै। माय के हमरा तऽ ई बात आब नहि पता चललै, कहियो बतेबो नहि हमरा केओ केलकै जे एना एना बात है। वही छौड़ा संगे हम भागि गेलियै रहे, हमरा घर वाला नहीं पसंद रहे। बतेबै तऽ आब की होतै? आब तऽ मेहमान अहाँके रखबो नहि करत, हम भरि जिंदगी केना अहाँके चलू रखबै? चलू कोई बात नहीं, उ सब होइत रहे छोटा मोटा गलती, एहिमे कोई दिक्कत नहीं। हम एकरा से बहुते प्यार करे छी, हम एकरा बिना नहीं जी पाएब। ठीक है अहाँ कहै छी हम एकरा रखबै। ठीक है, अभियो आए रखबै भले हम आदमी एकरा। है जे अभियो रखै ला तैयार है, दोसर तऽ चलू मारि कोई कऽ बात नहीं, एते एते गलती होइत रहे, कहियो एहन कदम नहीं उठायब। अब आदमी तऽ है, आब गलती हो गेलै तऽ की करब। हो गेलै। चलू छोड़ू उ सब बात खत्म करू, चलू। ठीक है नीक से नेमा, रहब, ठीक ना? देखियौ अहाँ के बहिन के समझा दियौ आप कनी अच्छा से। आप आब नहीं कहीं आगे जाके भागियोगी है, गलती कोनो उलती गलती नहीं होय के करतै। चाही, नहीं तऽ काटि के गाड़ि देबो आब। नहीं नहीं भैया, नहीं, चलू कोई बात नहीं। तू की हमरा गाड़बो? प्यार करे के हमरा बहुत बड़ा सजा मिललै, और हमरा आइ समझ में आबि गेलै जे यार यार होइ छै और पति कखनो भी पति होइ छै। जे इज्जत और मर्यादा पति के नजर में रहै छै, कभी भी पत्नी के लेल या प्यार कभी नहीं दऽ सकै छै। आ यार हमरा यूज करिके और स्टेशन पर लऽ जाके छोड़ि देलकै, लेकिन पति के दिल में चलू छोड़ू उ सब बात एते नहीं प्यार बोलू, छै। जे हो गेलै भूल जब जाओ भी हमरा ओकरा। अपना लेलकै। ठीक है मेहमान, आइ रुकि जाउ तऽ काल्हि अहाँ सब चलि जायब। ठीक छै नहीं दा- भौजी, हम घरों पे नहीं रुकब, हमरा खोजत जाय होतै। दिअ आब अपना घर। ठीक है मेहमान, लेकिन खोजत होते my सब। चलू ई चलू। सब चाय बात उय पी नहि सब ककरो पी लू ना। कहबै। नहीं नहीं कोई बात नहीं, हम आएब कोनो दूसरा दिन आएब हम। ठीक है जाओ चल मेहमान, ई सब बात चलू। नहि ककरो कहबै अहाँ। ठीक है, ठीक है भैया, जा रहल छी हम सब, अहाँ से ठीक ध्यान ठीक से ठीक रहब। ठीक है जाओ। ठीक है भौजी, आराम से रहब दुनू आदमी। आइयो अहाँके बहिन कुमार में भागि गेल छलै से बात तऽ हमरा कहियो कहबो नहि केलियै अहाँ सब तऽ। अरे सबके जनाना जरूरी छलै। तऽ हम तऽ घरके अपन लोक छलहुँ, कम से कम हमरा तऽ बता देतै जे बहिनके नीक से समझा कऽ रखने रहै। केहन खानदानमे चलू से नहि जाने।